तहिना लोकतांत्रिक समाजवादी पार्टी राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के पुतला दहन केलक अछि। राष्ट्रपति भण्डारी नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि केने कहैत ओ सब जनकपुर धाम के भानु चौक में पुतला दहन केलक अछि। लोसपा के नेता तथा कार्यकर्ता राष्ट्रपति विरुद्ध नाराबाजी के संगे पुतला दहन केने छल। ओ सब राष्ट्रपति विरुद्ध के आंदोलन जारी रखबाक सेहो चेतावनी देलक अछि। विभिन्न तरीका से आंदोलन एकरा जारी रखबै। एहिमे पुलिस प्रशासन के भी कहै छियै, अहाँ सबके दमन नहि चलतै, हम तऽ शांतिपूर्ण आंदोलन में छियै और एकरा अहाँ सब सहयोग करियौ और जब तक ई पारित नहि होतै एहि खासवादी और दलाल सबके हम सब एहि प्रक्रिया से राष्ट्रपति संविधान के धज्जी उड़ौने आरोप ओ सब लगौलक अछि। राष्ट्रपति भण्डारी दोसर बेर सेहो नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि केला बाद बुध दिन सँ सत्ता गठबंधन, मधेश केन्द्रीय दल तथा नागरिकता विहीन युवा सब विरोध प्रदर्शन करैत आबि रहल छै।